डे के मौका पर भारतीय मित्र पार्टी के राष्ट्रीय कार्यकारिणी के बैठक आयोजित भेल। एहि बैठक के अध्यक्षता भारतीय मित्र पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष धनेश्वर महतो केलनि। क्रिसमस के मौका पर भारतीय मित्र पार्टी के प्रधान कार्यालय में राष्ट्रीय कार्यकारिणी के बैठक भेल। एहि बैठक के अध्यक्षता भारतीय मित्र पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष धनेश्वर महतो केलनि। अपना संबोधन में ओ कहलनि जे 2019 के लोकसभा में भारतीय मित्र पार्टी अपन कई प्रदेश में प्रत्याशी उतारत। बिहार में हमर विशेष प्रयास रहत कि सब सीट पर हम चुनाव लड़ी। ओतहि हम संगठन के मजबूत करे के लेल सेहो तेजी से काम कऽ रहल छी। ओ कहलनि जे संगठन के मजबूत केनाइ काफी आवश्यक अछि, किएक तऽ जब तक संगठन मजबूत नहि हैत तब तक प्रत्याशी के जीत सुनिश्चित नहि भऽ सकैत अछि। बूथ स्तर पर कमेटी बनै के चाही, तखने हमसब चुनाव जीत सकैत छी। ओहुना जनता के भरोसा एनडीए और महागठबंधन से उठि चुकल अछि। एहन में भारतीय मित्र पार्टी एकटा बेहतर विकल्प बनि सकैत अछि। भारतीय मित्र पार्टी के महासचिव इंद्रजीत कुमार कहलनि जे भारतीय मित्र पार्टी में अधिक से अधिक नौजवान और महिला के, दिव्यांग, रिटायर मिलिट्री सबके स्थान देल जायत। पार्टी के राष्ट्रीय उपाध्यक्ष रामजतन महतो कहलनि जे राजनीतिक दल से जनता के विश्वास उठि चुकल अछि, किएक तऽ जनता झूठा वादा और जुमलेबाजी से बिल्कुल आरी जाबि चुकल छथि। 25 दिसंबर आज बड़ा दिन है। इसी के शुभ अवसर पे भारतीय मित्र पार्टी ने आज राष्ट्रीय कार्यकारिणी की बैठक किया है और इसके अंदर पार्टी ने ये निर्णय लिया है कि बिहार की लगभग सभी सीटों पे भारतीय मित्र पार्टी आने वाले 2019 के लोकसभा चुनाव में प्रत्याशी उतारेगी। और हमारे राष्ट्रीय महासचिव का कहना है कि ज्यादा से ज्यादा युवा नौजवानों को टिकट भारतीय मित्र पार्टी दे। बहुत अच्छा प्रस्ताव है। साथ साथ में हम लोग दिव्यांग और क्या कहते हैं जो मिलिट्री में रिटायर हो गए हैं उनको भी ज्यादा प्रत्याशी और महिलाओं को ज्यादा भारतीय मित्र पार्टी पार्टी में आगामी 2019 के लोकसभा चुनाव में अपना प्रत्याशी बनाएगी। और 16 जनवरी को आईएमए हॉल के अंदर एक कार्यक्रम रखा गया है, उसके अंदर बाकी तय होगी। और उसके बाद 7 फरवरी तक आते आते पार्टी का स्थापना दिवस है, उस दिन सभी प्रत्याशियों की घोषणा हो जाएगी कि हम लोग कहां कहां से किन किन को प्रत्याशी बनाएंगे।